केना के पूजा पाठ कयल जाइ छै तरीका देखबो पड़तो ने। द्वार में केलकै आब देखै एकरा ओरियाबै त हम नै किछो बजलियै, कहली देखै छी की करऽ जाइ छै कतऽ जाइ छै। हमरा में जतबी दिमाग में अटतै ओतबी ने हम करबै, हमरा जे फुराले से हम कर देले, जे फुरेले से हम ओरिया लेलियै। एकटा गप बुझलियै भौजी और के छै ओइ फाट के बिन सरे सब चीज क्या का भोरे सब मंदिर में। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम क्या के कहै छी सब्सक्राइब त अनिवार्य में क्या देबै। ले ले कोनो की करे जेबी कहां तोरा के कुछो केनो न छी मे कोन पर नंबर नंबर ले जा भए गेल। हां ले जा हाथ धोर धरि ओरियाते छै करते छै ओ तू स्नान केली केलिए देखे नहीं छी त केली चटसिन मार लेली फटसिन। हमरा ल ओते देरी रही छै त मे भगवती महारानी नाम ले ले चारा दुन कर दुन प्राणी कुछो बैठे वाला ले न भए गे रो पूजा तब ने एक दिसन से बैठबी गे नहीं बैठे छै पूजा करैत कला नीचे में बैठे छै। हैया ले नीचे में बैठे छै। पापा के बोलते न आबै छै ओ आब बूढ़ सूढ़ छै ओकरा कोन छै ले त करैत न त हमरा जानै छै। ओइ कथा जोन एक कथा हमरा दुनु गोड़ा बैठबै गे कोनो कथा बैठे छै त की हेतै। मना के दब सिखबह तब न हेतै केहन त दै छै। जय माता भगवती है, खूब बढ़िया से हमार परिवार का एकदम हंसी खुशी रखना रही है, सबके ककरो दुख बकेल नहीं है, दुख तकलीफ नहीं है। भेलै मां? हां तुलसी फूल क दह। कतौ जाइ छियै कतौ कुछो करैत रहै छै माता भगवती त तोरे कृपा से तोरे प्रताप से हम उगेर के आबै। बहुत बहुत समय को समय में तू देखलह एकरा हमर फूल चौबी के जेना बोली भाषा छै तहिना राखि दिह। कनि गीत गाबि दियौ न भगवती के। भगवती के गीत होइ छै ने? ओ हमरा नहीं होइए तू गा। ए अथी में नहीं गाबैत रहै छी, रेडी में जाइ छी त भने हौकैत रहै छी आ कहै छी गाबी ने कनि। अखनी बुढ़िया कथी लगै छै गाबैत न कनि गाबू न अहाँ, अहाँके त होइए न अहाँ आठ जान भागवत में जाइ छी त से त हम कीर्तन तीर्तन में जाइ छी। कीर्तन वाला गीत होइ छै माय गे? होइ छै ने कीर्तन भगवती वाला गाउ। भगवान के गीत कोनो गाबू। बाबू कतऽ गेलौ गे? दुआरि पर गेल छै। हमर बाबू नहि एलै? ना बाबू भोरे से नहीं देखै छी कतऽ गेलियै नहि गेलियै हम नहीं देखलू हँ। आबै जेतै बाबू के ताकै गेलियै तऽ नहि भेटलै। ल टीको लगबै छै मां? या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। जय माता भगवती, जय माता शेरावाली। उठ के उठ के मैया एलो तोरे द्वार पूजन बेरिया, मैया एलो तोरे द्वार पूजन बेरिया, पूजन बेरिया हो पूजन बेरिया, पूजन बेरिया हो पूजन बेरिया, मैया एलो तोरे द्वार पूजन बेरिया, मैया एलो तोरे द्वार, मैया एलो तोरे द्वार पूजन बेरिया। भैया करी जे भोज छियै हम किए देलियै तते रेस क्या देलकै न लाइने कटा देलकै। त सिखा दियौ न कोना कहै बाबू गो चले रे कर न कर न आबै नहीं आवल जाइ छौ तोरा भोर तक मौसम निकले करै छी हम त हमरा की कहै छी। एकटा गीत सिखा हम गाबै साँझ भोर तक मौसम निबे करै छी हम। आ गीत अथी वाला गाबियो न भगता छै उ त नहियो करै छै त ओकरा ठीके रहै छै अपना। मैया के शोभे लटिका हो शोभे बिंदिया लीला राम, मैया के शोभे टिकवा बिलार। देखी की गाबै ई बिगाड़ दै छौ न त कथि कहलकै सिखे। मैया के शोभे लटिका हो शोभे बिंदिया लीला राम, मैया के शोभे टिकवा हो तब बिला। एगे नहीं गाबे। हां ठीके छै ठीके छै खूब गाबलियै यहाँ त नाम कमा लेलियै। माय गे आब गीत गाबै छै मूर्ति ल एकरो ना ना जे देखि आवाज केहन चनसगर छै सटाइस ना डूबि जाइ छै काने में। माइके में डूबि जेबै। हां माइके में ढुका दिए। नहीं माइक में एगो के माइक मुंह में सट गेल रे। हां देखी कते डर है छै। एकरा ले जा पड़तै। तो नहि होइ छै हमरा जो। कहियो ने एकटा एकटा चिकन का कहियो ने वही सुर में यहाँ के सुर बन वही से नहि छै त कथि रे मोबाइल में रहै छै गीत की मोबाइल से। हां त मोबाइल बाहर करू ने कोने मोबाइल काज में हाय मान काम छै। त अहाँ गाबू त हम देखै छी। ए यहाँ एकटा को सुर मत बाबू। हां बेसुरा आदमी के सुर एते कहू से कहू त एक नंबर बोली लगी है। रो बैठ बाबू बैठ गो या गाड़ी में बैठ गो। कता रहे छी तू हर वक्त बने। नहीं एकटा बात कह त पूजो पाठ के तोरो के मजा के समझे छी? ककरा कहै छी मजा? मन सखनी अपनी जगह भगवान को नहीं है त हम की करबे? तखन से ये तोरो भजन गाबै छी तैना ना गाबता। सतवीं दिन बढ़िया से कर पड़तो पूजा। लेके पूजा की थाली जोत मन में जगाली तेरी आरती उतारू भोली मां। रहो ना ए सुर में सुनना रहे कत मन जा काना लगी ना बैठ काना ने हमरा त बाऊ कजो छाती एते चौड़ा भए गेल। और है कि तू जो तो बिगाड़ दली ना तोरो के बीच में हम केन गाबत रे जरे से कही भोली मां तुझे दे दे सहारा सुख जीवन का सारा तेरे चरणों पर बारू भोली मां हो भोली मां हो मां भगवती। रो अगर कहीं कने स्थिरे से गावे एना गावे छै। अगर रसे से कहीं ना गावे ले रसे से हम कहां सुनलिए अखनी? कहलियो ई चीज नहीं कर कनी मन से ध्यान से ओइ पर ध्यान दे। हम भगवाने के गीत गाबै छी नहीं देखि के गाबै छी। भगवाने गीत गावे कने ध्यान से ओकरा सुरता ध्यान से कने गीत गावे। हमरा है जी कनी मनी बा कहि ना बाबू तो कुछो कहि ना। हम गाबै कहि दोसरे चीज रे तते जोर से गावे छै ना। लेके पूजा की डाली मन में जोते जगाली बोली मां की जय बोली मां की जय माता शेरा वाली की जय हर हर मां भगवती की जय हर हर माता भगवती की। जो हम चलिए देबे से मजा ए बढ़िया लगले से कहली। हां त गला फरलक त जी पकड़ के काट लेल गेल। मिलानीए से गावा कने मिलानीए से पूजा कर जे मां भगवती एना ए दसवीं से लाके ओइ दसवीं हे भगवती माता तू देख हमरा से मजाक उड़ल छी कनी तू ज्ञान दे देबा हमरा बोली में सुर दे देबा ती बेसुरा आवाज त नहीं निकलत तोरो कान त बहिर नहीं हेतो। कनिया हे सुनो ना ए दशहरा से लाके ओइ दशहरा तक कि कोन जब तक जीवे तब तक दशहरा तक हम एहन गीत गाबै छी पापा हम एहन गीत गाबै छी कि माइक फूट जाइ छै सार के। माइक फूट सार के त माइक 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 फूट गेल रे डेफरम उड़ा दे दे। हां वएह फूट गेल और की कर फूटते की डेफरम में हमरा आवाज में एहन तान छै तान पटरी कि माइक फूट जाइ माइक फूट जाइ कि डेफरम उड़ा दे। वएह बात ओकरा लिए वएह भेलै माइक फुटनाइ गई छै जे कुछ हुआ। अब हम प्रेम से सुरता ध्यान से गोड़ लगा जे ना मिलानी रहे हे मां भगवती आप हमरा बुढ़िया से नहीं झगड़ा है। एटा तो कोन अथी तो नहीं कहत रही हे माता जगदेश्वरी। नहीं नहीं उ कह थोड़ा कह दे के मंगला उ मंगला नहीं अपने टोल के उ छोटकनिया नहीं छै वो बड़ा कह रही वो सोरे दोसर छै ओ लाट में पकड़े छै उ चीज नहीं के मने मन कहि जे मनो में देवता छै कोनो ठिन कहि न तो गोड़ लगी न। जय हे माता माता जगत जननी जगदम्बा जगदम्बा। मोबाइल राख दे ना गोड़ लगा ना। हम कोन मंत्र पढ़े नै छै बाबाजी से सिखै छलै त हेबे न करै छै। हे माँ भगवती हमरा एकटा बेटा छै और एकटा बेटा भए जेतै त हम तोरा ना 5 किलो लड्डू चढ़ाबा आ हमर साउस ने झगड़ा नहीं करतै ना तो और चढ़ेबा तोरा लड्डू 1 किलो बेसी कर के त 6 किलो है त खुश भए जा माँ भगवती। गोर लाग न बढ़िया तोरो बुद्धि देतौ। लेन जलधार कर न जलधार कर ले लिया। हां तो पापा की सुनतै? ना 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 आब नहीं सुना कान फट जेतै आब माइके नहीं त कानो उड़ी जेतै आब। ले न त अथी जलधार कर न यार खेबो पीबो कर मौगी नहीं कर छै जलधार। ए पूजा करते करते अगर मती देखी तो सुधरलै। ए ना भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै माय के कहिए 10 दिन छोड़ के कते आत्मा एकदम से खुशी होइ छै कते जुड़ै तोरो खुश होइ छै हमरो ओत की न की होइए। जा दीपावली छठ हेतो ता सुधरि जेतो। हां ताबे चले तो के बीच में बेसी परब आबै छौ न एही में लाइन पर चले क्या दियो मैं जलधार कर ले जलधार कर बुआ। माँ भगवती हमरा घर वाला के ज्ञान दिह बुद्धि दिह जे हमरा नहीं मारते। मैं आगे उठा ओकरा ला प्रसादी ला पहिले। हम त दुईटा लड्डू खेबै। खाइए पर भर देना रही छी ना। शुभ शुभ के सब गोड़ा खेबी ना आइ कल पेट भरै छै लड्डू से। तो सब गोड़ा रो बेसी से ओकरे दे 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 दुईटा ओकरे दे। उठा ले। हले तू नहीं तू लाइए ले हले ला नहीं नहीं जो ओकरा ती मन खुशी छै तो मन कने बिगाड़ी एहन का एकदम से चारू भर घिना देलकै लोग। आँय नवमी दसमी के दिन छियै ई पन्नी तऽ ई कागज तऽ फागज की करैत रहै छै सब प्राणी घरमे थाह नहि रही। जाइ छियै गे भूल जेबै कतऽ चलि गेल ई की भेलै एहिठिना ककरा की भेलै या नहि भेलै। फेर आब हमर समधि अंधुन देह हाथ उठा उठा पटकलकै कि की केलकै है कोनो से गोसाइ कहै छै धर दऽ कऽ ओकरा सवार भए जाइ। फूल चढ़ै छियै गे? हे गे एने की भेलै हन या ने बाहर ने घरसँ घरमे तू लै छी की गे? आँय कथी भेल? तोरे बाप सुतल सुतल तू व्यवहार भए जेबही हम बुझै छियै। सुतल छै लेकिन खा बैठ कथी ई एहिठिना कोन खेल केलको हन दुनू परानी बैस ना। हँ की कहै छी बा क्या नींद से सुतल अलग कर देलियै। ई कथी भेलो है एहिठिना? कथी भेलै तोरा नहीं था तू कतक चल गेलियै भोरे से कहि गे? भोरे चल गेलियै जरनटरा लए ओकरा मे देखलियै लाठी। हां कहलियै सतमी मे तऽ एकटा काटऽ पड़तै हाथ लगबै लए तऽ नहिये। आ हमरा आरके बूढ़ सूढ़ जमानामे सतमी मे लाठी काटै छी। हां तऽ कहै लए गेल रहियै जे सतमी दिना भोरे हे ई लाठी नहि कहै ककरो उखाड़ै लए तऽ वएह कहै लए गेल। ताबेमे की भेलो अङ्गनामे ककरा? पूजा केलियै हम आइ। तो केलियै तब तऽ बढ़िये छै ओहो सब परानी रहोगी केना। बुढ़िया के कहलियै बुढ़बा के कहलकै। हँ मेजबान के पठन कहै लए ओहो सब आयल रहो पूजा पर। हाँ आब कते बाबू केना करियै साउस छै कोना के ससुर छै माता पिता छै नहीं से तऽ देखिए हम कए छन के मालिक हैं से बात आब तू 3 दिमाग दिन पर के हम भेलियै या 13 दिन के तोहर उ सब छी। आब तू एहन दिमाग पर नहि ले बुझली ना। हमरा तऽ जखनी अंगना मे कुछ होइ छौ या कान तक नहि पहुँचै छौ हम तऽ ई बुझी जे भीतरी हमर कान लगी तकलीफ हमरा ओहि बात कहे। बाबे तकलीफ नहीं कर बुझली। तकलीफ या यहाँ यहाँ के वही बात कहिया यहाँ के ताके ले पू भर पश्चिम भर उत्तर दक्षिण कतऽ नहीं गेली सबटा गेल। यहाँ रहै छै माटि के तर में समा गेल तऽ उखाड़े ले। सएह तऽ कहै छियै हम माटि मे रहै छियै डूबल रहै छियै पानि दू दू दाबि गेलियै चेक करे ले कोना छै हरा छै हमरा चेक करे वाला हम नहि बुझै छियै। ओतऽ बैठल रहे आबैत रहियै तखनी बेसन भैया। तऽ ओ हमरा भेटलै कि नहि भेटलै दू टपकी गप केलियै आबे तेरे। आबू ए छोटकन भैया भेटल रहे ना ओकरा से हमरा पटरी खाइ छै। आबे चारू बगल पुछलियै एगो हमर बुढ़बा के देखली देखी घर में देखी पूजा देखलो आदमी न कहता जे देखलियै हमरा कोनो लोग रह देने छै। बाबा यहाँ तऽ ततऽ चलि जाइ छियै ने भोरे ना प्रसादी आब की खेबै? ना ना डालिम छै यौ चुप ने तोरा मुँह में लाठी उड़ाइत देबो जँ हम पूजे न बैठलियै आ न केलियै तऽ हम प्रसादी खा कऽ हम की करब? हे सब दिना फुसिया नहीं प्रसादी नहीं रिसा है खा ले भगवती माँ बुझलियै हम लिअ ने यहाँ तऽ तना तना करैत रहै छियै ने यहाँ तब ले ना दुनू हाथ लगा लिअ ने यौ एको हाथ हमर ठीके छै ओते तू नहि खो कनी हमरो दए दे। तू ही खो तहू ला कनी नहीं ले तू खा ना हमरा हाथ भगवान खाओ ना दस तऽ ही है खे के गिर न लिअ दस दे ना हमरा बोतनी से धसै छै तऽ दस तऽ न करबै लेबो के लिए या कि नहीं ले हम की करबै ला है कया देखै छियै कहै डॉक्टरे कहलकै ठेहुनमे बाथरस धए लै छै कब रोज उगतै ने बेरू पहर केना तोरा परसू पेट झड़ी लगल रहो तऽ तू नहि नहेली। आ पेट झड़ी के की करबै खा लै छियै नीक निकुत पकड़ाइ छै बेसी छी हम बेकार लौट ले लेकिन अहाँ से जा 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 मुँह हाथ धो के खा लिअ भात खाओ। एतनी टाका जनमेलियो आइ पर राखल एते दिन तू अथी करे चलही तऽ कोनो बात नहि आइ बुझि गेलियै यहाँ गोड़ हाथ धो बाबू खा के चलि गेल छै सुतै लए यहाँ खा लिअ कनी काल आराम कर। हँ तऽ ओकर कुम्भकर्ण के नामे ओल तरकारी नहि छै ओल तरकारी जल्दी खा लिअ। सुतल सिंह नाम हम राखि देने छियै समझी के ओहिना राखने छियै। कथी? सुतल सिंह। सुतल छी। हां दादा नाम हम राखलिए है ओकरा। बाप नाम लेकिन जे नहीं से आबै छै ते नहीं से देखै छै चौकी तोड़ते रहे, हम की करी? नहीं ठीके बात छै, ठीके। आ दुनू समधि में चलै से यहाँ दुनू समधि कुछो करू हमरा जय श्री राम जय भगवान। ले दाय पुन प्रताप त बापे मैं कहै छै, हमरा बुते की हेतु। नमस्कार नमस्कार, हम राम खेलन, हम फुलचोभी, हम बुढ़िया, हम दशा, हम रामचंद्र। ई दुर्गा पूजा का हार्दिक हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करे छी अहाँ सबके। आ अथी दशहरा पूजा का खूब आनंद लू आ खूब घूम फिरू। ये हमरा पूरा ई मैथिली कॉमेडी टीम से हाँ। अपने सबके नमस्कार करे छी और दुर्गा पूजा का हार्दिक हार्दिक शुभकामना सब गोटे दै छी। हाँ। आ यहाँ सब आशीर्वाद बना के हमरा सब पर राखबै पूरा टीम के तरफ से। नमस्कार नमस्कार। अगर अहू सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।